ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है, कुछ कुछ होता है सांसों में पर ना। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। कते देर से इंतजार करै छियै, कतौ रहि जाय लाली से नहि जाय। सब दिन के ओकर आदत भऽ गेलै कि इंतजार करबे के। ओहो, जब तक नहि भेंट करते रहै छै ने, मन छटपट छटपट करते रहै है कि कखनी एतै, कखनी ओकरासँ भेंट करबै। आबि गेलियै। आबि गेलही? कखन से ठाढ़ छी रे? बाप रे, बड़ी देर से ठाढ़ छियौ तू तऽ। छोड़ ना। कते लेट कऽ दै छी। सब दिन हमरा इंतजार करबै तऽ बड़ नीक, आ एक दिन ठाढ़ हुअ पड़ल तऽ केहन लगल? अरे पागल छी तू। हमरा लिए नहीं इंतजार करबी, हम तोरा लिए नहीं इंतजार करबो तऽ केकरा लिए इंतजार करबे? हाँ, इहो ठीके कहले है। की? कियाकि हम आ तू दुनू अंदर दिल से एक दूसर के प्रेम करै छी, आ तोरा बिना हम नहीं रहि सकै छियौ। आ हमरा बिना तू नहीं रहि सकै छी। की रहि सकै छी? के हम? हाँ। एहि जन्म में तऽ नहीं भऽ सकै छै कि हम तोरा बिना जिंदा रह सकै छी। जन्म जन्म तक साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलता इस जीवन में लेते जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। पता, जन्म जन्म के बंधन दुनू गोटा के बनि गेल छै बंधन में। की दिल के रिश्ता से बड़ा कोई रिश्ता नहीं होइ छै की। हर बाप। किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है, हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कोई कहता है कोई छुपाता है, हो कोई कहता है कोई छुपाता है, गजब हाल रहता है ना। हम दुनू कहि देले छी जे छुपतै ओकरा गजब हाल हेतै। बाप रे बाप, पहिले से तू एकदम जेना बुझा हरियाले जाइ छी। हरियाल जाइ छियै? सुखायल कहिया रहियै हम? सब दिन, सब दिन एहने छियै। नहि, पहिले से ज्यादे लगै छी। हाँ। आओर कह। कोन चक्की के आटा एगो खाइ बात छी? कहियौ? कह ने। तू जिंदगी में हमरा कहियो छोड़बे तऽ ना? हरगिज नहि भऽ सकै। आँ? तोरा छोड़े से पहिले ना हम जान से मरि जेबो। कियाकि कखनो कखनो हमरा मनमे ने ई सोच अबैत रहै छै कि हम मंगलासँ पुछबै कि कहियो धोखा तऽ नहि देबै तो हमरा? कभी नहीं। कहियो नहि छोड़िए, हम बहुत दिल से तोरा तोरा धोखा प्रेम दै के करै। मतलब है कि हम अपन जान से। एहन नहि बाज, कियाकि हमसब दूगो जिस्म छियै, जान तऽ एकेटा छियै हमर सबके की। कही बस एतबे चाहै छी हम दुनियामे कि हम आओर तू बस एक दोसरके दिलमे रह, आओर किछु नहि चाहिए हमरा। भगवानसँ भी हम किछु नहि माँगै छी, बस एतबे माँगै छी कि हे भगवान, हम आ मंगला दुनू एक रही जीवन भर। हम भी बस खुदा से इहे मांगे छी। पता है, हमहूँ भगवान से इएह दुआ, इएह दुआ करते रहै छी कि दुनू गोटा के जोड़ी हमेशा सलामत रहे आ दुनू गोटा के प्यार हमेशा बरकरार रहे। बरकरार रहे। सात जन्म जन्म तक दुनू गोटा जब भी कोनो आ कोई हालमे हम दुनू शादी कऽ लेब आ तकरा बाद अपन सबके जिंदगी केहन रहतै जानै छै? छोटा सा एक घर होगा, घर में होंगे सजना जी, मिल के करेंगे दोनों प्यार, सपने सजाएंगे हजार। की एहने अपन जिंदगी हुआ के चाही। हाँ, छोटा सा एक घर होते, दुनू आदमी घर में रहबे। आ तू खाना बना के हमरा देबी, हम खेबे। आ एक बार छोटा छोटा बच्चा होते दुनू गोटा के। छोटा सा होगा संसार अपना, मिलकर सहेंगे सुख दुख सभी, रस में निभाएंगे कसमें निभाएंगे, मिलकर सहेंगे सुख दुख सभी। की पता हो? हाँ। जिंदगी में सुख दुख हमेशा इंसान के आबैत रहे। इंसान के जिंदगी में सुख दुख हमेशा आबैत रहे, तऽ हम दुनू गोटा सुख दुख हंस के झेले के है। की कभी महसूस नहीं करे के जे हमरा सबके दुख होय या चाहे तकलीफ होय। साथ जिए के है, साथ मरे के है। ओतबे नहीं, जितबा बेर अबै एहि धरती पर, या तऽ कहियो कोई जन्म में तो हमरा पाछू पाछू लागल रहिए, कोई जन्म में हम तोरा पाछे पाछे लागल रहबै। लेकिन रहबै एके संगे। एके साथ सुन ना। रहबै। हाँ। जाइ छियौ की? जाइ छी, ऐसे ही जाइ छी, खाली खाली एकटा चुम्मा दऽ दे। चुम्मा? हाँ। आगे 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 भेटलौ? हाँ। मीठ लगलौ? ठीक बड़ा छै, जाइ मीठ छी के? ठीक। जाइ छियै, जरना नहि छै, गैसो सठि गेल छै। ओकरा तोड़ि ताड़ि कऽ देबै तहन ने सुखतै। अभी ने खाना बनि गेलै। फेर काल्हि हम कथी बनेबै, कथी लऽ कऽ टुटबो ने करै है, काँचे है ओनाहिते। माय की आबि गेला? भूख लागल, खाना दे ने। भूख लागल छौ, खाना दियौ तोरा? तोरा एतेक देर कतऽ लागि गेलौ से पहिले कह तऽ। घूमा बुलऽ लगै छी तऽ बुढ़िया केना टाँय टाँय करऽ लगै छी से नहि जान। आगे घूमऽ बुलऽ लगै छी, तोरा एको रत्ती अपना दिमाग काज करे हो जे हम बेटी धी छी, हम कखन जाइ छी कखन एबै, जुग जमाना खराब बीतै छै। तऽ कतऽ चलि जाइ छी गे? गाँवे घरमे रहै छियै की? तऽ गाँव घरमे रहै छै, बेटीके घरमे रहैके छै। बेटी काम काज करै छै, पढ़ै लिखै छी। तू एको बेर तोरा नहि देखै छियौ हम किताब पकड़ैत, बुझली? आ तू दौड़ मारै छै। सुन हमर बात, पढ़ाइ लिखाइ नहि करै छी तऽ अहिना हम ग्रेजुएशन कऽ रहल छियै। बुझि गेलियौ हम। तू किछो करै छियै तैयो पढ़ि कऽ तू पंडित भऽ जेबही। एगो बात सुन। हाँ। खेनाइ तऽ बनले छै, खेबे करबे, लेकिन बाबू तोहर बियाह ठीक कऽ देलखुन हँ, फोन केने छलखुन। ककर? तोहर। ककर? तोरा संगे संगे हमरा बुझाइए बाबुओ के माथ के फीता उतर गेल छै, बुझले? हमरा से बिना पूछले बियाह शादी करऽ लगलै। ठीक। तऽ तोरा से पूछबौ? तू गार्जियन छी घर के, से पहिले कह। गार्जियन नहि छी तऽ जिंदगी तऽ हमरा बिताबे के यऽ नौका संगे। तऽ माय बाप लोग के बियाह ठीक करे छै कि बाल बच्चा के पूछ के बियाह ठीक करे छै, से पहिले अखन कह। के समय एहन भऽ गेल छै माँ कि पूछऽ पड़ै छै। हमहूँ नहि जानै छियौ किछो। अरे तोहर गार्जियन हम छियौ कि हमर गार्जियन तू छै, से पहिले कह। आहू ना, हम अखन बियाह नहि करऽ वाला छियौ। किया? किया नहि करबी तू बियाह? बियाह नाम से किया तोरा बोखार लागि जाइ हो, माथा दुखाए लगे हो सब चीज में? माथा नहि दुखाइ छै माय गे। अखन देखी, अखन हमर उम्रे की भेलै? बियाह शादी करऽ लेल तऽ कहियो लोक कऽ सकै छै। आ दोसर बात कि हम पढ़ाइ लिखाइ कऽ रहल छी। हम चाहै छी पढ़ाइ लिखाइ हमर पूरा भऽ जाय, कतहु हम अपना पैर पर खड़ा भऽ जाय, नीक हमरा नौकरी चाकरी लागि जाय, तकरा बाद हम बियाह करी, आ ओहो अपना पसन्द से। अपना पसन्दसँ बियाह? सुन, हमरा कुल खानदानमे आइ तक ई बात कतहु नहि भेल यऽ आ कोइ नहि केलक अपना पसन्दसँ बियाह। देखी तऽ ओ बड़की दीदीके बेटी कते पढ़लकै लिखलकै नहि, ओ टीचर बनलै पढ़ि लिख कऽ, लेकिन तैयो अपना पसन्दसँ बियाह नहि केलकै, बुझलियै? तू केना अपना पसन्दसँ बियाह करबही? हमरा दोसर के नहीं देखऽ के यऽ। सुन हमर बात, हम गरीब छी, बुझली? हम बड़का खुआब देखबै से हमरा कखनो नहि हैत। हम तोरा मांगमे सिन्दूर धरा देबौ आ एकर बाद हमरा ओते औकाद नहि है जे तोरा हम कंप्यूटर सिखेबौ, ई करबौ, ओ करबौ। गरीब छै लेकिन हमरा पढ़ा लिखा रहल छै ने, तऽ हमरा पढ़ऽ लिखऽ दे। जहने हम अपना पैर पर ठाढ़ भऽ जेबी माय गे, हमरा नीक कोनो लड़का भेटिए जेतै जे हमरा मन पसन्द लायक हेतै, हम बियाह कऽ लेबै। तू हमरा बियाहके टेंशन नहि ले। आ बाबुओके फोन कऽ के कहि दही, हम अखन बियाह ध्यान नहि करब। तोरा मन से बियाह कऽ देबौ कि हम अपना मन से तोरा बियाह करबौ, से पहिले कह। हैं बुढ़ियो जे, हमरा अपना मन से करऽ दे ने, जिंदगी हमरा जिया के छी ना। एना नहि होइ छै, बुझले? होइ छै। तू हमर गार्जियन छिया कि तोहर गार्जियन हम छियौ? तोरा हम जन्मेलियौ कि तू हमरा जन्मेला, से पहिले कह। आगे तोहे हमर गार्जियन छी, हम बुझै छी, लेकिन समय नहि जानै छै। अपना पसन्द से लोक करै छै ने तऽ अपना हिसाब से जिंदगी जीलक, खुशी रहै छै लोग। अहुना हम पढ़ लिख रहल छियै तऽ हमरा नौकरी चाकरी तऽ भइए जेतै, कोनो नीक लड़का हमरा पसन्द कऽ लेतौ। एहन बेकहल तोरा नहि बनऽ देबौ, बुझली? तू नाक जे कटेबे कुल खानदान में से तोरा नहि करऽ देबौ, बुझले? जे हमरा कुल खानदान में आइ तक नहि भेलै से तोरा करऽ दियौ गे? तू अपना पसंद से बियाह करबे? तू ही एहन बेकहल छी? तोरा आ बाबू के जे करऽ के छौ से कर, हम बियाह दान नहि करबो, आ जहन करबो तऽ अपना मर्जी से करबो। किएक? तू ही एहन बेटी छी कि और कोई दुनिया में बेटी छै? नहि तोरा कोई नून तून पढ़ा के खिया देलकौ गे? हमरा कोनो किछु नहि खिएले। तऽ नहि कोई खियलको तऽ तू किया करै छै? जखन अबै छै तखन तू हरदम हमरा से जुबाने लड़बै छै, सब कुछ करै छै ना। हम जुबान किया किया लड़बो माय गे? तू बुझ ना, हम पढ़ै लिखै छी, हम ग्रेजुएशन कर रहल छियै, हमरा नौकरी चाकरी भऽ जेतै तऽ नीक लड़का हमरा भेटिए जेतै। आ हुना जे दिलके करीब होइ ओकरे अपनाबऽके चाही। भऽ सकै छै कि हमरा पसन्दके लड़का कतहु होइ तऽ हमरा पसन्द हेतै, हम कऽ लेबै ने बियाह। तो टेंशन किया लै छी? पहिनेवला बात नहि छै कि आब तिलक दहेजके एते टेंशन रहै छै बाप महतारीके, हम गरीब छी तऽ हमरा बेटीके बियाह दान केना होतै नहि होतै, ई सब टेंशन तो नहि ले, बाबूके कहि नहि ले अला। तऽ हम नहि लेबै टेंशन तऽ के लेतै? दुनिया लेतै टेंशन? हैं, एना जे तू करै छी, तू बात मानबे कि नहि मानबे से पहिले कह हमरा। हम नहीं मानबो, कियाकि हमार जिंदगी के सवाल या हम अपना पसंद लड़का से बियाह करबो बस। तू नहीं मानबे? ना। ना ना मानबे? ना। तू नहीं मानबे? हैं, सनकल कहाँ के रहितन दिमाग नाम क्या करती नहीं करबो, नहीं करबो, हम नहीं अपना करबे। मर्जी से तू करबो। तू ही हम छाड़े नहीं करबे। हैं? तू किया नहीं करबे बियाह? हैं? तोरा कथी छौ? तोरा की बुझाय हौ? हैं? तू किया करबे तू? हैं? जुबान लड़ेबे गे? तोरा पोसली पालली कथी ले? आही ले। लोग हमरा कहै छलै जे अंगूर यहाँ के बेटी एते सुंदर है, एना या ओना या। अरे बेकहल पाना करब। हैं? नाक कटबैया कुल खानदान के गुड़बै ले आएला तो मार अथी से हम फेर के हम। तू नहीं करबी बियाह? नहीं करबो। नहीं करबी ना? ना करबो। मार सुन पहले। मार दे पीट दे किछो कर दे, हम नहीं करब। तू नहीं नहीं करबी ना? तू जो घर में रह जाए सर आ एको बेर जे तू निकलबे घर से तो टांग हाथ तोड़ के बैठा देबो। हम अपना मर्जी से बियाह करबे के, तोरा मर्जी से नहीं होत। बुझल? जो घर जो। बाप रे बाप, हम नहीं कहियो सोचने छलियै एते बेकहली बनि जायत। सनकल कहाँ के रहितन, टांग हाथ तोड़ के अतै बैठा देब हम, नहीं तो रहत घर में। जाइ छी, मामला तऽ गड़बड़ भऽ गेलै, तऽ मारबो केलक हमरा। जाइ छी मंगला के बजा के कहै छी। दुनिया में आई हो तो लव कर लो, दुनिया में आए हो तो लव कर लो। तऽ रहि गेली से नहि जात। आइके दिनमे तऽ कमसँ कम जल्दी आबऽके चाहिए ओकरा। माथा खराब भऽ गेल, पूरा देहमे हमर फूट देलक। दुनिया कतऽ से कतऽ गेल। लाली, बाप रे बाप, तू कते देर से इंतजार करै छी? आधा घंटा भऽ गेल। आधा घंटा? बाप रे। चाहे लाख तूफान आए, चाहे जान भी अब जाए, मुश्किल हो जीना फिर भी, पारे जहर पीना फिर भी, मिल के ना होंगे जुदा जुदा, आ कसम खा ले, होंगे न तुमसे जुदा जुदा, या कसम खा ले। तब और सब बता लाली। की कहियौ? की भेलै? किया उदास लागि रहल छियै? हँ? तू हमरा से कते प्रेम करै छै? अरे तोरा से हम जान से भी ज्यादा प्रेम करै छियौ। हमहूँ जान से ज्यादा प्रेम करै छी तोरा से। कानै छी कैला? मे कानै की कोनो बात है? कानै देखिए, हम कहियो तोरा आँखिमे आंसू नहि देखलियौ हन, आ कहियो आँखिमे आंसू आबे देबो। की भेलो, बाज ने। हमर बाबू हमर माय हमर बियाह कतौ और लगा देने छी आ जबरदस्ती हमरा कहै छी बियाह करे ला। हम मना जे कैलियै तऽ हमर माय झाड़ू से आ डंटा से पूरा पिट्ठी हमर फोड़ देलकै। चोरा के कहुना कहुना घर में बंद कऽ देने छलैया तऽ चोरा के कहुना कहुना निकललियै। नहि कर, नहि कर। केतबो कहलियै माय गे, हम पढ़ै छी लिखै छी, अपना पैर पर ठाढ़ भऽ जेबू तकरा बाद हम बियाह करबू अपना पसन्द से। नहि मानै छै, कहै छै हम तोरा जन्मेने छी कि तू हमरा जन्मेने छै? सुन, हम नहि कर। मंगला, हम तोरा बिना नहि जी सकै छियौ। सुन न, नहि कर। तू भी तू हमरा बिना नहीं जीबी तऽ कि तोरा बिना हम जी सकै छियौ? तोरा ई आँखिमे आंसू हमरा एक पल नहि देखल जाय। नहि कर। तो तू की सोचली हन कि तू बियाह कऽ लेबही लड़का से जतऽ तोर माय बाप सेट केलको हन? एहि जन्म में तऽ मरि जेबै से होतै, लेकिन नहि करबै। जब हम तोहर नहि भऽ सकै छी तऽ हम शिव भगवान के भऽ सकै छी, और एहि दुनिया में ककरो नहि भऽ सकै छी। सुन न, नहि कर। अपना जनते मंगला बहुत कोशिश केलिए कि माय के समझैतियै, लेकिन हमर माय नहि बुझलै हमर एकोटा गप। अरे दुनिया, दुनिया में लोग प्यार करे करे वाला के देखी ला नहीं चाहे। पता नहीं कैला दुनिया के लोग एना करे है, गांव समाज के लोग जबकि सब। ओकरा देखऽ के चाही, एहि लेल देखऽ के चाही कियाकि दिल के रिश्ता जब तक जुड़े छै नहीं तब तक एक दूसर के लोग इतना सच्चा दिल से प्रेम नहीं कर सकै छै। आ जब एक दूसरे से प्यार करे, जब एक दूसरे के साथ खुश रहेला चाहे, तो कैला बीच में दीवार बन के खड़ा भऽ जाए, हमरा से नहीं समझ में आवे। मंगला हाथ बा ककरो से कोई धरा दै छै तऽ ओ पवित्र रिश्ता भऽ जाइ छै, आ ककरो दिल के गांठ जुटि गेल रहै छै पहिने से, ओ पवित्र रिश्ता नहि भेलै। ई कतऽ के नाइंसाफी छै कह न। तो सुन न, न तो हमरा बिना जी सकै छै। अहुना मंगला, हम तोरा से नहि लास्टे बेर भेट एलियै ओ, कियाकि हम अपना मायके बहुत बुझाबैके समझाबैके कोशिश केलियै, नहि मानैके लेल तैयार छी। आ जब तोर नहि भऽ सकै छी तऽ हम ककरो नहि भऽ सकै छियै। लास्ट बेर मिलऽ एलियै ओ, तकरा बाद हम अपन जान हटि देबो। ई तू की बजै छह लाली? तू अगर मरि जेबही तो तोरा के लग हम जिंदा रह जेबे। जब तू ही नहीं इस दुनिया में रहबी तो हम ही दुनिया में रह के की करबे लाली? जहाँ तू रहबी तहाँ हम रहबे। तू अगर मरबी तो तोरा साथ साथ हमहूँ मरि जेबो, हम जी के की करबे? हम मरऽके उपायो लऽ के आयल छी। तो हमरा पाछू पाछू लिअ, कियाकि तोहर माय बाप जतऽ कऽ देतौ बियाह ओतऽ कऽ लिए, अगर हमरा बिना रहि सकै छै तऽ। नहीं लाली, तोरा बिना हम नहीं रह सकै छियै। तोरा सबसे अच्छा प्रेम करै छियै, तोरा बिना हम एक पल भी नहीं रह सकै छियै। तू की बुझै छी, तू मरि जेबही हम जिंदा रहबै? जब मरही के तऽ दुनू आदमी साथ मर, कम से कम धरती पर नहीं जिंदा रह जेतै, रह देतै दुनिया के लोग सब, तऽ दुनू साथ मरि तऽ सकै छी। साथ जी नहि सकै छी तऽ साथ मरि तऽ सकै छी। लाली, दुनिया कते जालिम है। सिर्फ प्यारे करे वाला के साथ है ना किया होई है ना किया करे है। आँय? लोग प्यार करे तो ओकरा सबके कैला तकलीफ होई है? हंसी खुशी से लोग जिए ला चाहे है, खुश रहे ला चाहे है। चल, कम से कम जिंदा में नहीं इतिहास लिखलिए तो मरे के बाद तो कम से कम इतिहास में नाम लिखे थे ना कि दो प्यार करे वाला के नहीं जिए दिल के, तो कम से कम मर तो गेले। साथ जिए मरे के कसम खेने चलिए, साथ जीवे साथ मरबे। साथ जी नहीं सकलिए तऽ साथ मर तऽ सकै छी। मंगला। लाली, जी भर के तू हमरा देख ले, हम तोरा जी भर के देख ले देखे छी। किया तो आई के बाद फिर यहाँ पर नहीं कोई लाली रहते, नहीं कोई मंगला रहते। मंगला, तू अपना हाथ से हमरा पिया दे। हम तोरा पिया दे छियौ आ तू हमरा पिया दे। ले, तू हमरा पिया दे। ललिया, ललिया, ललिया।